ठकता है, मास्टर को ठकता है तू, हैं? इडियट लड़की, हैं? मास्टर को ठकता है, अखनी गार्जियन के बजाता है तुमको गार्जियन के, हैं? कल जब गार्जियन कहेगा कि मास्टरवा दोषी है, से हम ना ना बात को बुझने देंगे। सर नहीं फोन करना, एक चीज माफ कर दियो सर। हेलो, हाँ ललमुनिया देवी बोल रहे हैं। हे देखिए गोर नहीं लागिए, आप फौरन जो है आ जाइए आम गाछी में, आप आ जाइए आम गाछी में। अरे हम तो गाछी में आपके बेटा के कारनामा से घूम रहे हैं। आए आपके बेटा स्कूल को छोड़ के आ टिकला वाला जो है गाछी में बौआ रहा है आम गाछी में। जल्दी आप आइए, आ रहा है गार्जियन तुम्हारा। हम्म? ये मास्टर को ठेक लेता है आ गार्जियन कहता है कि मास्टर भी नहीं पढ़ाता, मास्टर भी नहीं। सर ठीक है कहलिए। अरे तू आम गाछी में की आइली हन? रे तोरा तो स्कूल हम भेजने रहियो रे टुनकी बा, तू ई की कर रहल छी? है अहाँ तू के छी गे? हम ओकर साथी छियै फ्रेंड। देखियो गे लाज लिहाज न होइ छौ, हमरा बेटा के तू साथी बनेले हन गे। लड़का के लड़का दोस्ती होइ छै आ लड़की के लड़की सहेली होइ छै कि दोस्त होइ छै? लड़की कहूँ लड़का के भेलै गे? बेसी नहीं बोलू, बुझले ना? अहीं के बेटा हमर पीछा लगल रहा। बे देखलिए देखलिए। अरे छोरा, अरे कला छोड़ के सब गाछी में बौआ रहले हन, कोई टिकला बिछै छियै। सर, अहाँके इएह यहाँ सिखा पड़ा दै छै बच्चा के। अहाँके तऽ हरदम कहै छी जे जखनी स्कूल जाय तऽ अहाँ स्कूल से निकलऽ नहि दियौ ओकरा। आँय 5 मिनट भी मांगे तऽ कोनो लड़का के साथ धरा दियौ, तऽ सबटा अहाँके गलती छै ने सर? चुपचाप रहिए। आप आते हैं 4 बार के स्कूल में, बोलते रहते हैं कि मेरा बच्चा को पढ़ाते नहीं है, लिखाते नहीं है, आ आपका बच्चा गाछी में बौआ रहा है, ई कोन बात हुआ? सर तऽ हम तऽ घर से भेजलियै, हम तऽ कोन की आइ चल, आइ तोरा बान्हि कऽ हम दै छौ पीट करे आ छोड़ा दै छौ पढ़ाई लिखाई आ 4 गो बकरी खरीद दै छौ चरवाही करैत रहिए। हाँ? चल। आपके बच्चा को मैं स्कूल से नाम काट दूंगा, बुझा कि सर नहीं? ई की कहि रहल छी, एना नहि करियौ। नहीं स्कूल स्टाइपन देंगे न गेहूं चावल देंगे, बुझा कि नहीं? सर नाम काटि अंडा देबै जो तऽ मिलता था वो भी अंडा नहीं देंगे। सर हमरा बच्चा के जिंदगी खराब हो जेतै, ई की कहि रहल छी? तो घर फिर से मेरा दै छै। अंडर में कहाँ रहता है आपके बच्चा? अहाँ आँय? अंडा नहि देबै तऽ नहि दियौ, अहाँ जे छै से स्टाइपन नहि देबै तऽ नहि दियौ, लेकिन हमरा बच्चा के भविष्य बना दिअ, पढ़ाई में नहीं हाथ अथी करियौ, नाम नहीं काटियौ। सब विषय का जो है समय खत्म हो गया, भूगोल पढ़ाया, इतिहास पढ़ाया, वो फिजिक्स पढ़ाया, वोकेशनल पढ़ाया, आँय? उसमें था ही नहीं, क्या पढ़ेगा ये? सर मैं थी। आ, चुप। हाँ।